ओ दिन हमरा देखाइए जे लोक अपन बच्चाके किसानीके माने किसानीमे जोड़ि कऽ फख्र महसूस करतै। अखन यदि बेटा किसान अछि तऽ लोक कहत जे अहाँ खराब गार्जियन छियै। किसानीमे कोनो खेतिए केनाइ नहि, मने कृषि विधा अनन्त छै। यदि मानि कोनो एग्रीकल्चर साइंटिस्टे छै तऽ ओ मने ओहि अपन फील्डमे काज कऽ रहल छै, तऽ ओ तऽ किसानिए, एक हिसाबे किसानिए भेलै। यदि अहाँ इनपुट बना जे मने हम आमो उपजबै छियै आओर हम अमटो बनबै छियै, तऽ हम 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 अमट बनबै छियै तऽ कहब जे अहाँ अमट किया बनबै छियै, ओ तऽ किसानी नहि भेलै। तऽ हमरा हिसाबे ओहो किसानिए भेलै। नमस्कार, हम छी ललित नारायण झा, अपने लोकनिके स्वागत कऽ रहल छी मिथिला मिररमे। ई देश किसानक देश छै आओर एहि देशके 70%सँ बेसी जी डी पी जे छै से किसान लोकनि चला रहल छथि। विनिवेश विनिर्माणके बात होइ छै, तमाम तरहक स्ट्रक्चर, इन्फ्रास्ट्रक्चर, रोड, हाईवे इत्यादि इत्यादिके, कल कारखानाके डेली हमरा सब नवीन रूपमे ओकरा ठाढ़ होइत, बनैत, बिगड़ैत देख रहल छी। मुदा तैयो जे छै से देश कृषके लोकनि चला रहल छथि आओर ई देश किसान प्रधान देश छै। जतऽ ठाढ़ छी आ ओ अपना गाँवके बगलमे, आओर कखनो कालके एहन कहबी छै जे डिबियाके नीचाँ अन्हारवला बात। पूरा परोपट्टा हमरा सब पूरा दुनिआँ घुमै छी पत्रकारिता करैके लेल, लेकिन अपना बगलमे अपना ओहिठाम जे छै से समय कने विलम्बसँ भेटैत छै, या कही जे संयोग हमरा सबके 5 साल 7 साल बाद लागल हँ। जतेक दिनसँ काज कऽ रहल छी मिथिला मिररपर, तऽ 5-6 साल पहिले हमरा सबके काज करबाक चाही। सम्प्रति एखन जे छै से हमरा सब भटसिम्बेरमे किशोर बाबू ओहिठाम छी। मूल रूपसँ आशुतोष ठाकुर ऑफिशियल नाम, लेकिन हमरा सभक किशोर बाबू छथि। तऽ एकटा एहन कृषक जे अपना जिलामे, खास कऽ मधुबनी जिलामे, किछु जे चिन्हित उन्नत तकनीकसँ कृषि करैवला जे व्यक्ति छथि, ताहिमे अग्रणी नाम या कही जे सबसँ प्रमुख नाम तऽ किशोर बाबू हमरा सब सङ्गे छथि। सबसँ पहिले बहुत बहुत स्वागत मिथिला मिरर। धन्यवाद, अहूँके हमर गाममे स्वागत अछि। बच्चेसँ सुनै छलियै जे हमरा सभक इर्द गिर्द जे छै से सबसँ बेसी जमीन अहीं लोकनिके, आओर ओहि जमीनपर अलग तरहक खेती अहाँ सब शुरुएसँ करैत रहलहुँ। आम छै तऽ आमे छै, लीची छै, नेबो छै, या जाहि कैम्पसमे हमरा सब ठाढ़ छी, अहाँके मोनमे अगर कोनो गाछ, चाहे ओ चीकू होइ या चेरी होइ या पिस्ता होइ या सेब होइ, अहाँ जे कोनो गाछ अहाँके मोनमे आबय ओ एहि किशोर बाबूके कैम्पसमे, हिनका लोकनिक कैम्पसमे अहाँके भेट जायत। तऽ उन्नत खेती करब आओर खेतिए करब, ई बात केना मोनमे एलै? हँ, जखन हम ग्रेजुएशन केलहुँ तऽ पोस्ट ग्रेजुएशनमे हमर एडमिशन भेल दिल्ली यूनिवर्सिटीमे। तऽ ओहि समयमे जखन 16-17 वर्षके लोक रहै छै तऽ होइ छै I S A बनब। तऽ हम विदा भेलहुँ एडमिशन लै लए। तऽ ओहि टाइममे बनारस मन्दिरमे जे चोरी भऽ गेल रहै, तऽ प्लानिंग सेक्रेटरी रहथिन रमाकान्त मिश्र, हुनका भार भेटलनि। तऽ भेल जे मने मौसासँ भेँट करिते जाइ। तऽ मसियौत सब कहलक जे भाइ तऽ अहाँ गामक छी आ बहुत पैघ, सबसँ पैघ परीक्षा, मने कठिन परीक्षा छै, यदि नहि भेल तऽ अहाँ की करबै? हम कहलियै बौआ, हमरा लग दुइए टा ऑप्शन अछि, मने या तऽ भटसिमैर या मने या तऽ दिल्लीमे रहबै या भटसिमैरमे रहबै, तेसर ठमन नहि रहबै। तऽ ओहि क्रममे मने पोस्ट ग्रेजुएशन केलाके बाद दुर्भाग्यवश हमर फादर एक्सपायर कऽ गेला, आ ओहि टाइममे हमसभ तीनू भाइ पढ़ैत रहियै। हमर जेठ भाइ पी एम सी एच के फाइनल ईयरमे रहथि, हम दिल्ली यूनिवर्सिटीमे फाइनल ईयरमे रहियै, आओर हमर छोट बी I T सिन्दरीमे फाइनल ईयरमे रहथि। संयोगसँ सबसँ पहिल रिजल्ट हमरे निकललै। तऽ हमरा मने गामोमे खेती करैसँ इंट्रेस्ट रहै छलए, तऽ मने खेती अनायास शुरू भऽ गेलै। लेकिन ओहि कालमे हमर रहए जे लीकसँ हटि कऽ किछु नया हेबाक चाही। संयोगसँ ओहि टाइममे आत्मा प्रोजेक्ट एलै, आ ओहि समयमे डी एम रहथि डॉक्टर बी राजेन्द्र। तऽ हम अपन बैगन खेतमे रही तऽ अचानक देखलहुँ जे मने दू गोटा आयल छथि। हम किया चिन्हबनि, डी एम छथि। तऽ ओ सङ्गे डॉक्टर जयन राय सेहो रहथिन। ओ कहला जे मने डी एम साहेब छथि। तऽ हम कहलियनि जे एखन हमरा लग प्लांट पैथोलॉजिस्ट अयला है कि डी एम अयला है? डी एम अयला है तऽ हुनका हम कुर्सी देबनि, आओर प्लान्ट पैथोलॉजिस्ट छथि अपन मने खेतमे जहिना अपनासभ एखन टहलि रहल छी तहिना कऽ कऽ एहिना मने एहि तरहे हमर शुरुआत भऽ गेलै। आ जखन हम सब्जी करी तऽ 10 बीघा 12 बीघा तकके सब्जी हमरा सब ओतऽ होइ, आर हमरा लगैए जे ओहि टाइममे इंडिविजुअल परिवारमे एहिसँ बेसी नहि केओ उपजबै। आर एखनो जेना बहुत ठमन लोक कहै छै आम नहि बिकाइ छै, आर हमरा सबके आमके बिक्रीके कोनो प्रॉब्लम नहि अछि। बड़का व्यापारी कहै छै जे हमरा ट्रक लोड देब तखन हम लेब, आ नहि तऽ नहि लेब। तऽ मने ओहि लेवलपर यदि उत्पादन हेतै तऽ आर अपना सब ओतऽ जे मने विडम्बना छै, केओ जे 20टा गाछ रोपता तऽ ओ 20 तरहक गाछ रोपि दै छै, तऽ भऽ गेलै मतलब मार्केटके सत्यानाश भऽ गेलै। आओर ई एखन यदि अर्थ युग छै तऽ युगक हिसाबे चलैए पड़त। तऽ इएह देखैत जेना हम मने आमेपर एखन कंसन्ट्रेट केलिए तऽ भेल जे लोकके एंड टू एंड सॉल्यूशन दिए। तऽ ओहिमे भारत सरकार जे एफ पी ओ बनेलकै तऽ मने हमरो चयन भेल, तऽ मिथिला राज नामके एकटा एफ पी ओ हमसब बनेलिए, ओहिमे एखन 700सँ ऊपर किसान छथि। तऽ हम बुझलिए जे हमरा तऽ मने 700मे एक आदमीके 2टा बाँहि, तऽ हम तऽ 1400 बाँहिके हँ, तऽ हमसब किछु कऽ सकै छी। तऽ आमके बारेमे सोचलिए जे शुरूसँ अन्त तक हमसब आमपर काज करी। जेना टुकला जे खसि पड़ै छै तकर की करबै, पैघ हेतै तकर की करबै। तऽ आँधी तूफानमे जे आम खसऽ लगलै तऽ ओकरा हमसब किसानके कहलिए जे 10 रुपैए एफ पी ओ के दऽ दियौ, एफ पी ओ ओकर अमचूर बना लेत। तऽ मने किछु हद तक मने किसानके समस्याके दूर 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 भेलै। आ ओकर बाद ओकर नेक्स्ट स्टेप जे होइ छै, जखन आम पाकऽ लगै छै तऽ अचानक तते बेसी पाकि जाइ छै जे डिस्ट्रेस सेल करऽ पड़ै छै। तऽ हमर एफ पी ओ कोशिश करै छै जे आमके पकैके डिले अवधि अवधि बढ़ा दिए दै जेना। ताहि दुआरे हमसब सब तरहक दबाइ रखने छियै, जे एकटा छै जे आमके पकैके डिले कऽ देतै, एकटा छै जे स्पीड अप कऽ देतै। जे आ एकर बाद भेल जे आम जखन पाकि जेतै तऽ जे आम बिकायल से बिकायल। आ ओकर बाद हमसब सोचलियै जे ओहिपर आबि रहल छी। दरअसल छै कि तऽ किशोर बाबू दैनिक रूपे जे छै से नया नया आविष्कार करैत रहै छथि, मतलब फ्यूजन करबाक जे छै से महारथी छथि। आओर एखन एकटा जे हिनकर टटका शोध छनि ओ शोध जे छै से बहुत विख्यात भेलैए, एहि दुआरे जे अमूमन आब जे समय छै, आइ हमरा सब जे जाहि तारीखके बात कऽ रहल छी ई 14 जुलाई छै, आओर 2-4 दिन 5 दिन 7 दिन 1 सप्ताह मानि लेल जाय जे सामान्य रूपे मालदह जे छै से अपना ओहिठाम समाप्त भऽ जेतै। ताहिके बाद जे भेटतै से कोल्ड स्टोरेजवला भेटतै या फेर आन आन राज्यके जे छै तऽ से सब भेट सकैए, सामान्यतया अपना ओहिठाम ओ खतम भऽ जेतै। लेकिन हिनका बगलमे जे ऑन स्क्रीन पर जे चीज अहाँके चलि रहल अइ ओ जे मालदह छै, ई एकटा एहन मालदह छै जे 15 अगस्त तक ओ मालदह बहुत सहजतासँ 15 जुलाइके बाद ओ पकैके तैयारीमे रहतै आओर 15 अगस्त तक ओ मालदह रहतै। आ 15 अगस्त जे केओ गोटा आमके जनैत हेबै मिथिलामे तऽ हम बहुत नीकसँ कहि सकै छी, कारण एहि दुआरे जे ठीक ठाक हमरा सबके कलम गाछी अइ, जानकारियो अइ आमक, तऽ हमरा लगैए जे मिथिलामे राड़ि तक जे छै से खतम भऽ जाइत छै। खास कऽ अरदराके बाद जे छै से पुख पुनर्वसु एहि सबमे हमरा लगैए सबटा चीज धीरे धीरे जे छै से खतम भऽ जाइ छै। तऽ 15 अगस्त तक मालदह रखनाइ, जकरा शोध संस्थान लखनऊके किछु वैज्ञानिक सब एहिठाम आयल छलाह आओर ओहिपर काज कऽ रहल छथि, तकरा सङ्ग सङ्ग जे छै से आब अपन पल्प से अम्मट से उन्नत तरीकासँ मशीनमे एकटा सर्टेन जे छै से ओहि जगहपर लऽ जाकऽ ओकरा गरम कऽ कऽ जे हिनकर तरीका छनि अम्मट बनाबैके, आमिल बनाबैके, नानान तरहक जे छै से आमपर काज कऽ रहल छथि। आओर पहिले गारा बनेनाइ, गारासँ ओकरा पल्प, तऽ आमके शुरूसँ लऽ कऽ एखन तक कोनो एक स्टेजपर जे छै से किशोर बाबू आमके बर्बाद नहि हुअ देथिन। अगर काँचमे टुटलै तऽ ओ आमिल बनि जेतै, ओहिके बाद जँ पाकि बहुत गेलै तऽ अम्मट, आओर ओहो अम्मट जे पूरा एकदम विशुद्ध तरीकासँ जाहिमे नहि कीड़ा लगतै नहि किछु लगतै। तऽ अच्छा एकटा चीज अम्मटेपर आबि रहल छी, एखनका गाड़ा आओर अम्मटके जे प्रोसेस छै ताहिमे जे सामान्यतया जे अपना सब अम्मट बनाबै छी ताहिसँ कतेक भिन्न छै, आओर जे पल्प अहाँ बना रहल छी मार्केटमे जे भेट रहल छै ताहि दुनूमे की अन्तर हमरा सबके देखनाके भेटत? मने एखन जेना हम जतेक चीज बना रहल छियै, मने Indian Institute for Horticulture Research बेंगलोरमे हमरा अहाँके मने ओतऽसँ मने एकर ओकर हल्का फुल्का पढ़ाइ केलियै। आ ओतऽ वैज्ञानिक सब लग जे सवाल केने रहियनि जे ई, तऽ कहला जे अहाँ आम तऽ बारहो महीना खा सकै छी, माने कखनो गाछसँ तोड़ि कऽ आ नहि तऽ ओकर बाद बोतलसँ, नहि नहि फ्रिजमे नहि, बोतलसँ निकालि कऽ। तऽ एखन हम आमके सब तरहक जेना पल्प छै, पल्पमे 2-3 साल पहिने पल्प इंडस्ट्रीमे एकटा बड़का हादसा भेलै, जैनवलाके मने हजारो टन पल्प नहि बिकेलै। तकर बादसँ बड़का प्लेयर सब मने डराइ छै, तऽ आब मने ओसब चाहै छै जे छोटका छोटका ग्रुप चाहे एफ पी ओ होइ किसान होइ हमरा पल्प दऽ दिअ। तऽ एहिमे समस्या ई छै जे किछु गोटा जे देने रहथिन तऽ हुनकर रिजेक्ट कऽ देलकनि। रिजेक्ट करैके कारण रहै तऽ ओकर कहनाम छै जे सालो भरि हमरा एक्के क्वालिटीके चाही। आओर मिथिलाञ्चलके सबसँ पैघ दुर्भाग्य इएह छै जे अपना सबके एक क्वालिटीके हेतै नहि, जे केओ मालदह रोपलहुँ केओ बम्बइ रोपलहुँ, ततेक वेराइटी। तऽ तैँ हम सोचलियै जे कमसँ कम 2-2.5 हजार लीटर जोगरक हम मैंगो ड्रिंक बनाबी। आ एखन तऽ मने विशाल स्तरपर नहि, लेकिन मने लोकल शादी बियाह या फिर कॉलेजके कैन्टीन भेलै, एहि सबमे मिथिलाके टेस्ट, हँ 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 मिथिलाके टेस्ट। आ जेना अपन सबके मालदहके जे ई मैंगो ड्रिंक छै से दोसर ठमन कोनो आमसँ बहुत बढ़िआँ। हँ, किया तऽ माने इएह माने दिल्ली गेल रही तऽ 200 रुपैआमे एक गिलास दिए, आ एतऽ हमसब 30 रुपैए लीटर दऽ रहल छी अपना एफ पी ओ पर। हँ, मतलब ओहिमे हमरा लगैए जे 4 गिलास तऽ बहुत सहजतासँ उतरतै। हँ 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 तऽ ओ जेना बड़का कम्पनी सब 60 रुपैए लीटर बेच रहल छै, 80 रुपैआमे शायद 1.25 किलो 1.25 लीटर रहै छै। तऽ हमरा लगैए जे मिथिलामे सेहो मने एकर स्वाद चलि सकै छै। आओर ओकर बाद होइ छै कि मने अम्मटमे अपन सबके अम्मट बेसी स्वादिष्ट होइए, किएक तऽ अपन सबके आम बेसी स्वादिष्ट अछि। तऽ बाजारमे जे अम्मट देखबै से एतेक स्वादिष्ट नहि रहै छै। तऽ ताहि दुआरे भेल जे अम्मटोपर काज करी। आ मने कोनो गाछीके हमसब 9 महीना 10 महीना सेवा केलहुँ, तखन जतेक भेटल ओहिसँ बहुत बेसी जे व्यापारी लैए ओकरा भऽ जाइ छै। एखन जेना हमर आम लऽ जा रहल अछि, एहि लऽ जाइ छै पटना, तऽ मने हम देलियै 40 रुपैए मालदह, ओ तऽ मने कमसँ कम 66 रुपैए बेच रहल छै। तऽ हम सोचलहुँ जे मने दोसर जे प्रॉफिट कमा रहल छै तऽ ओतेक तऽ हमरा अपना परिवारेमे सम्पति अछि या प्रोडक्शन अछि जे ओकरा हम कनिक बढ़ा दियै, कनिक बढ़ा दियै। हँ बिल्कुल, आत्मनिर्भरके जे बात भऽ रहल छै तऽ आत्मनिर्भर हमरा सब लग सब चीज अइ, बस जरूरी छै जे अपन जेना पूरा इण्डियामे पूरा भारतमे हरदि सबसँ बेसी समस्तीपुर उपजाबै छै, अपने हरदिके लऽ कऽ सब किछु अर्थ हमर, खेत हमर, लेबर हमर, मेहनत मजदूरी हमरा सभक, आ गुजराती लऽ जाकऽ ओहिपर चाल पर किलो 40 रुपैआ खर्चा कऽ कऽ 300 रुपैआ हमरे सबके बेच दैए की। हँ, मने इएह होइते छै। हँ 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 जेना जेना मखानेमे जी I tag हमर, लेकिन अखन मिथिलाञ्चलसँ हमरा नहि लगैए जे मने 2-4 आदमी एक्सपोर्ट करैत हेता। जते एक्सपोर्टर छै या तऽ गुजरातके छै या बंगालके छै। ई बड़ा नीक बात कहलहुँ। एकटा मखानपर हम वीडियो बनेने रही आओर हमरा लगैए जे जहियासँ ओ 2020के वीडियो छलैए आ 24मे अपनासँ बात कऽ रहल छी, एहिमे हम किछु नहि करितहुँ। एकटा F S S I A के लाइसेंस अगर हमरा सब लऽ लेने रहितहुँ या अगर हम बीचमे ब्रोकरके काज करितहुँ, जतेक क्वेरीज हमरा लग अबैए मखानके, हमरा लगैए किछु बढ़िआँ पैसा हम कमा सकै छलहुँ। आओर ई अगिला महीना तक मने हमर कम्पनीके I S O certificate भऽ गेल अछि आओर लगैए जे अगस्त तक एफ एस एस I सेहो हमरा लाइसेंस दऽ देत। हँ, मने प्रोसेसमे छै ओ कहलक। आओर ओकर बाद भारत सरकार S F A C small farmers agri business consortium, ओ हुनकर सबके जे हमर हेल्पिंग हैंडमे छथि हुनकर छनि जे अहाँ कमसँ कम 50टा प्रोडक्ट बनाउ। आओर जहिना अमेजन छै तहिना ओ एन डी सी भारत सरकार शुरू केलकैए, तऽ ओहिमे अहाँ अपन एफ पी ओ के या अपन गामके 50टा प्रोडक्ट लिस्ट करू। तऽ हम कहलियनि जे ई चैलेंज हमरा स्वीकार अछि। आओर हमरा लगैए जे मने आब जे दिल्लीमे हमरा सबके कोनो एक्सपो लागत तहिया तक हम कोशिश करबै जे 40-50टा से मने सब तरहे, मतलब ई जखने आदमी स्वस्थ रहतै तखने मने किछु हेतै। आओर स्वस्थ रहै लए पर्यावरण सेहो जरूरी छै। आ पर्यावरणमे यदि किनको कहबनि जे अहाँ मने ई दिमागमे भरल छै जे ई जे किछु कहता जे हम महोगनिए लगायब कि नीमे लगायब कि सखुए लगायब, तऽ एहि कैम्पसमे ओ भ्रमजाल तोड़ै लए सब ग्रुप आबि रहल छी ओहिपर, चूँकि ई हमर सवाल छल, ई बड़ा उत्कंठा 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 एहिमे जे सब परिवारके, एक परिवारके 5टा 6टा जहिना धियापुता होइ छै तऽ तहिना एक ग्रुपके एक परिवारके कतेक तरहक चीज छै। अगर नीमे छै तऽ नीमके कएटा ओकर जे छै से अलग अलग रूप भऽ सकै छै, नेबो छै, लताम छै, सबके अलग अलग चीज छै। अच्छा, एकटा हमरा ओहि दिन परसू खनी उद्योग सह पर्यटन मंत्री छथि नीतीश मिश्र जी, नीतीश भाइसँ हमरा बातचीत होइत छल तऽ हम हुनका बातचीतमे पुछलियनि जे लग सेजके बात चलि रहल छै, दू जगहके सरकार चिन्हितो केलकैए, तऽ मिथिलामे सेजके की केना अहाँ सब देख रहल छियै, सरकार कतेक एहिके लऽ कऽ एक्टिव छै? अपना ओहिठुनका माटि हमरा बात भऽ रहल छल तऽ कहलथि जे ई माटि जे छै ने से एखन बाँझ नहि भेलैए, बड्ड उर्वर छै, एकर जे छै से एहि अपना मिथिलाके माटिके एखन जुआनी छै। राजीव मिश्र लोकसभा टी वी के पूर्व सी ई ओ छलाह हे, ललित बाबूके भातिज छथिन, हुनके सङ्गे बात हमरा सबके होइत छल तऽ ओ कहलथि जे अपन जे एहिठुनका माटि छै से एखन जवानीपर छै, एकरा बहुत दिन तक काज कयल सकैए, काज कयल जा सकैए, जखन कि पंजाब हरियाणा ई सबके माटि आब खतम भेल जा रहल छै। तऽ एहि परिस्थितिमे एहिठाम देखै छी जे किशोर बाबू रुद्राक्षो हुनका ओहिठाम छनि, कहै छै जे लोक सेब जे छै से ओ शिमला हिमाचल जम्मू कश्मीरके छै, तऽ एहिठाम सेबो हमरा सबके भेट जाइए, चेरी सेहो भेट जाइए, ओहिके बाद पिस्ता सेहो भेट जाइए। तऽ ई अपना माटि जे छै से हर तरहक भ्रान्तिके तोड़बाक लेल तैयार छै, या जँ किसान अगर उन्नत रूपसँ करय। बगलमे एहिठाम देख रहल छियै जे बेरके गाछ छै तऽ ताहिमे अहाँ फ्यूजन कऽ कऽ ओकरा काँट काँट रहित ओकरा कऽ देलियै, जेकि बेरके गाछ बिना काँटके भए नहि सकै छै। नेबोके गाछके से अहाँ केलहुँ हँ जे नेबोमे से काँट नहि रहै। तऽ एकटा जामुन अहाँके देख रहल छी जाहिमे बीया नहि छै, आँठी नहि छै, तऽ ई मतलब केना ई सब चीज केना मोनमे अबै छै? कखनो काल वैज्ञानिक सबसँ इंटरेक्शन होइत रहैए, तऽ मने एहिमे जेना पहिने एकटा D D G director, deputy director general horticulture doctor H P Singh रहथि, तऽ मने हुनकर कहनाम रहनि जे करोड़ो अरबो रुपैआ जे वैज्ञानिक सबके पढ़ाइ लिखाइ या रिसर्च पर खर्चा होइ छै से अहाँ हमरा सबके टास्क दिअ, हमरा कहू जे फल्लाँ चीज बना कऽ दिअ, तखन जे हम नहि बनाबी तखन अहाँ कहब जे मने ई केना हेतै। जेना एहि क्रममे जेना धाने छै बासमती, ई अलग अलग चीजपर जाहि चीजपर कहब तहूमे जेना बासमतिए छै तऽ पंजाबमे देखबै एके रङ्गके बासमती छै लॉन्ग ग्रेन राइसमे। तऽ जखन हम दिल्ली गेलहुँ तऽ ओतऽ धानवला वैज्ञानिकके कहलियनि ई तऽ पंजाब हरियाणा पश्चिमी उत्तर प्रदेश लए ठीक छै, लेकिन मिथिलाञ्चलमे ई तऽ ठीक नहि छै। मिथिलाञ्चलमे 3 तरहक जमीन छै, मने गहीँर छै, मध्यम छै, ऊँच ऊँच खेत छै, तऽ ओहिमे उसर सेहो कतहु कतहु। तऽ ओहिमे हमरा एहन मने धान चाही जे क्वालिटी एके रङ्ग हुए, लेकिन डेज मने डेज ऑफ मैच्योरिटी अलग अलग कऽ दियौ। तऽ 7 वेराइटीके धान मने निकालल गेलै, तऽ ओहिमे मने सबके देख कऽ मने केओ जेना मिलरके हम 6-7 वेराइटीके धान देलियै तऽ कहलक जे सभटा धान तऽ मने बासमती अछि। हम कहलियै नहि, सभटा बासमती नहि अछि, ओकर सभके अलग अलग नम्बर छै, लेकिन एकटा 90 दिनमे तैयार भेलै, एकटा 145 दिनमे तैयार भेलै। तऽ मने खेनिहारके तऽ टेबुलपर मिथिलाञ्चलके तखने जा सकै छै जे हम एहि मामलापर रिसर्च करबै। जहिना ई सामनेमे 2टा पेड़ छै, एकटा होइए ई महोगनी आओर तून लगभग एके परिवारके छै, आ मैच्योरिटीमे दुन्ना दुन्नीके अन्तर छै। ई मने तून बहुत जल्दी जवान भऽ जाइ छै आ ओकर लकड़ीके अहाँ मने बाजारमे महोगनी कहिके बेच लै छै। आ मतलब जएह चीज नीम तऽ सएह जे छै से बकेन, दुनू दुनू नीम नीम आ बकेन दुनू एके एके परिवार आओर बकेन मने एके परिवारके छै। दुनूमे अन्तर ई भऽ गेलै जे जेना जखन हमसब ऑर्गेनिक दिस जेबै तखन हमरा सबके नीमक खलीके काज पड़त। आ हमरा जेना लागि रहल अछि नीमके खल्ली जतेक आबि रहल छै से नीमके खल्ली नहि भऽ कऽ बकेन छै, किया तऽ दुनूमे चाहे बकेनक तेल जे होइ छै ओहो नीमेके तेल कहि कऽ दुनूमे आजादी रेक्टिन छै। मने एग्रीकल्चर पर्पस लए 1500 PPM आजादी रेक्टिन हमसब इस्तेमाल करै छियै। तऽ बकेनक तेलके कहलहुँ जेना भऽ सकैए 5 से 7 साल तकमे हम अपन टारगेट अचीव कऽ ली। हमर इच्छा अछि जे अपन जिलामे 1 लाख मालदह गाछ लागय, तऽ ओहिमे हम एकदम सस्ता दरपर 60 रुपैए किसानके मालदह मने अपनसँ जुड़ल किसानके 60 रुपैए गाछ दै छियनि मालदह आमके। उद्देश्य हमर ई अइ जे बहुत बेसी जे भऽ जेतै तऽ एतऽ हँ हँ जेना अपने कहलियै सेज बनतै, तऽ सेज बनतै तऽ ओतऽ तऽ फेर यदि हम आमक फैक्ट्री लगेबै तऽ ओहि कालमे तऽ हमरा रॉ मटेरियल चाही। हँ हँ, ओहि लेवलपर चाही। यदि एक्सपोर्टे होबऽ लगतै तऽ कहत जे एहिमे पेस्टिसाइड इस्तेमाल नहि होइ, तऽ ओहन टाइप कालमे हमरा ओतेक विशाल पैमानापर नीमके तेल कतऽसँ आयत? ताहि दुआरे जखन वन विभाग हमरा कहलक जे किछु काज कऽ दिअ, गाछ हमरा उपजा दिअ, तऽ हमसभ मने हजारो गाछ बकेनके, जकरा महानीम कऽ कऽ मने बटलियै। एखन जेना नरार दिस जे जायब तऽ रोडक दुनू कातमे देखबै जे बकेन लागल छै। एहिठमन एतऽसँ रामपट्टीसँ या रहिका जेबै तहू कात सबमे देखबै। तऽ दुनूमे अन्तर ई छै जे नीममे एकटाके फड़ै छै तऽ ओकर बिया तोड़ैमे हमरा अहाँके बहुत दिक्कत होइए, आओर ओ पकै छै अखन, मतलब मने ई ई मने ई ई मने हँ, मध्य जूनसँ जुलाइके बीचमे। तऽ ओहि टाइममे ओकर प्रोसेस केनाइ, ओकर छिलका बड्ड मोट रहै छै, लस्सापन रहै छै, ओकरा यदि स्टोर कऽ कऽ रखै छी तऽ सड़ि जाइ छै। आ बकेन पकतै 1-1.5 महीनाके बाद, आओर सालमे 2 बेर होइ छै। तऽ एकर फल हम दिमागमे हमर रहए जे रोड सबपर जे मने करोड़नी सब रहै छै से लग्गी लऽ कऽ फड़ तोड़ै छै, ओकरे पाइ देबै आ ओसब अपन ई तोड़िकऽ 15 रुपैए किलो हमरे हाथे बेच लेत। तऽ मने हमर दुनू चीज भऽ गेलै जे अर्थ से चलि गेलै आओर हमर काज से निकल काज सेहो भऽ गेल। आओर चूँकि एकर पात देखबै पैघ होइ छै तऽ ओ माटिपर खसै छै, तऽ मने जमीनके स्टेरलाइज, मने एंटी फंगल, एंटी पेस्टिसाइड आ ओहिमे बेसी होइ छै। आ किसानके चूँकि बढ़लै बहुत तऽ मने पाइयो बहुत होइ छै। ई बकरी तऽ नहि खाइत हेतै? अगर नीम परिवारके छै तऽ बकरी माल जाल नहि खाइ छै? नहि नहि नहि। अहाँसँ बातचीत कऽ कऽ जे हमरा चाहे ऑन रिकॉर्ड या ऑफ रिकॉर्ड जे बात भेलै, जे कोनो चीज करी से एकटा प्रोडक्ट करी, मतलब नेबोए अगर करबाक अइ तऽ अहाँ कट्ठा, 2 कट्ठा, 5 कट्ठा, 10 कट्ठामे नेबोए करू, तऽ ई एहिसँ वॉल्यूम बढ़तै। जेना 3-4 दिन पहिने राजनगर लग बलहा एकटा गाम छै, ओतऽसँ एकटा हमरा किसान फोन केला जे सर यौ, हमर नेबो नहि बिकाइए। आओर मने एकटा बिस्फीके मने महिला छथि मीनू मिश्रा, ओ हमरा फोन केली, सर यौ, हमरा नेबो नहि भेटैए। तऽ किया तऽ मीनूजीके चाहियनि मोट खोँइछावला, जे हमरा ओतऽ नेबो छै, ओ मने अचार बनबै छथिन। ओ अचार कहली हम जम्मू कश्मीर पठबै छियै, तऽ ओकर जे अचार लए बनेबै ओकरा मोट खोँइछा चाही, आ जे मने रस लए या दैनिक इस्तेमालमे करबै। नहि नहि, ओ सब भेलै कागजिए। कागजी, कागजीए फॉर्म जे लेलियै, ओकरा अहाँके रसो निकलत, रस खूब खट्टा छै आ ओकर खोँइचा कनि मोट छै, तऽ एकर जे अचार बनेबै तऽ अचार टेस्टी होइ छै। जकर खोँइचा पातर रहतै ओकर अचार नहि बढ़िआँ हेतै, तऽ होटलमे देत तऽ ओ मने पतरका खोँइचावला देत। तऽ जे चीज करी, आ जेना आब भऽ गेलै जमीन छिन्न भिन्न भऽ गेलै, तऽ ओहूमे हम कहब यदि मने केओ एक भाइ यदि जर्दा लगबै छी तऽ एक भाइ मालदह लगाउ, आओर आपसी सामंजस्य राखि कऽ आम अदलि बदलि कऽ खाउ। बहुत सुन्दर बात। किया तऽ ई जे केओ आयत से मने बाहरी जे केओ छै, मने ओकर बटखारा किलो आओर ग्राम नहि छै, ओ टनमे। टन टनमे बात करै। हँ, जेना ओ कहत जे मने बड्ड कम कहत तऽ कहत जे 9 टन दिअ, 9 टन दिअ, मने जे ओ बड़का ट्रक जेतै। किया तऽ 9 ट्रक मने 90 क्विंटल जे आम लऽ जेबै तऽ ओकरा एक्सपोर्ट क्वालिटीके मात्र 30 क्विंटल हेतै। पटनामे आमोके पैक हाउस खुजलैए, तऽ ओहिठमन जब ने पहिने एक्सपोर्टमे होइ छलैए दिक्कत की या कॉकस जे छै से एतऽसँ आम लऽ गेल हल्दिया, आओर ओतऽ देखत जे बिहारके छी, आमके रिजेक्ट कऽ देत। आओर रिजेक्ट कऽ देत अहू दुआरे जे अपना सब ओतऽ 40 फीटके गाछ छै, ओतऽसँ जे आम तोड़लकै तऽ ओ यदि एकोटा खसलै, मने चोटा गेलै, आओर एक्सरे मशीनसँ जखने ओकरा केलक तऽ ओ कहतै जे एहिमे हिनकर लॉटमे आम डिफेक्टिव छै, पूरा लॉटके रिजेक्ट कऽ देत। आब यदि हल्दियामे जाकऽ हमर आम रिजेक्ट भऽ गेल तऽ आब हम की करबै? तैँ कखनो काल कलकत्ता मार्केटमे 3 रुपैए 4 रुपैए किलो जे आम भऽ जाइ छै, तैँ आ ताहि दुआरे बिहार सरकारके हमसभ आग्रह केलिए तऽ ओ हमरा अहाँके कहल गेल जे ठीक छै, हमसभ एकटा कमिटी बनबै छी आओर अहाँके ईसब समस्याके मने बिहारेमे दूर कऽ लेल जायत। जेना मखाने हमर जेतै, यदि हमरा काण्डला पोर्टपर जाकऽ रिजेक्ट हैत तऽ ओकर बाद वएह मखान एतै बम्बइ, आ फेर ओकरा शॉर्टिंग कऽ कऽ तऽ ओ कहै छै जे हमर मने क्वालिटी बढ़ि गेल। तऽ एहिमे जेना एक बेर एक्सपोर्टर सबके मीट भेल रहै तऽ किसान सबसँ हम पुछलियनि जे अहाँके की की दिक्कत भेल? तऽ हुनकर सबके कहनाम छलनि हेँ। हम कहलियै जे पटनेमे भऽ जेतै तऽ हमरा फायदा की? तऽ कहला जे पटनामे जे हेतै तऽ एतऽ जे अधिकारी हेता से अहाँके सामान देख कऽ मने पहिने कहता जे अहाँके सामान खराब अछि, रिजेक्ट कऽ देब हम, ताहि दुआरे अहाँ अपन सामान लऽ कऽ चलि जाउ आओर एकरा एहि स्पेसिफिकेशनसँ हमरा मने आइडेंटिफाइ कऽ कऽ दऽ दिअ। यदि मखाने हम छियै, हमरा ऑर्डर यदि 5 सूताके अछि तऽ चालीमे यदि कनि गलती भेलै तऽ किछु 4 सूता रहि जेतै, किछु 6 सूता भऽ गेलै, तऽ 6 सूता भेलै सेहो खराब भऽ गेलै आ 4 सूता भेलै तऽ सेहो खराब भऽ गेलै। हँ, पौरका साल जखन आम प्रदर्शनी भेलै तऽ हमर आमके ओसभ कहला जे बड्ड बढ़िआँ छै, फर्स्टके कऽ गेलै। ओकर बाद किछु जिलावला सब मने हल्ला केलकै जे हुनका आमसँ पैघ हमर आम अछि, तऽ ओकरा अहाँ फर्स्ट किए कहलियै, जे हमर आमके किए नहि फर्स्ट करब? तऽ ओकर मने ततेक मने पॉइंटसँ बान्हल छै जे चाहियो कऽ बहुत बेसी बेईमानी नहि भऽ सकै छै। ओकर मने टेक्सचर, कलर, साइज, वेट, यदि कोनो आमके आई सी आर यदि कहै छै जे 300 ग्राम वजन चाही, तऽ यदि 280 ग्राम भऽ गेल, 280सँ कम भेल, तैयो अहाँके आम पास नहि हैत। 320 भऽ गेल तऽ मने तैयो पास नहि हैत। ताहि दुआरे ओतऽ बार बार मने कहल जाइ छै जे अहाँसब ग्रेडिंग कऽ लिअ। ग्रेडिंग करबै तखन अहाँके आम ग्रेडिंग शॉर्टिंग कऽ कऽ यदि एक्सपोर्ट करबै तऽ अहाँके आमके एक्सपोर्ट होइमे मने कतहु कोनो मने दिक्कत नहि हैत। ई पसीना जे छै, इएह पसीना भारतके जीडीपी मजबूत करै छै। आओर किशोर बाबू अपना विधामे राष्ट्रीय पुरस्कारसँ पुरस्कृत छथि आओर हमरा लगैए जे अपना जिलामे शायद दुइए गोटा छथि, भऽ सकै छै ई जानकारी गलतो भऽ सकै या हमरा लगैए सही छै। एकटा सुखराम चौरसिया जे अपन विधामे काज कऽ रहल छथि ओ अपना विधामे, आओर किशोर बाबू अपना विधामे छथि। आओर हिनकर विधा जे छै से अनन्त छनि, कोनो एक विधाके ई काज नहि कऽ रहल छथि। धाने अगर उपजेबाक बात छै तऽ धाने 25 तरीकासँ उपजा रहल छथि, तऽ हर चीजमे फ्यूजन कऽ रहल छथि आओर बहुत बढ़िआँ कऽ रहल छथि। आओर एतेक बढ़िआँ कऽ रहल छथि ताहिमे जमीन्दार ईसब शुरुएसँ छथि आओर जमीन्दारके सङ्गे जे छै से दूरदृष्टिवला लोक छथि, तैँ ई पूरा देश दुनिआँमे नाम कमा रहल छथि। फेर हमरा सब सर बैसब आओर हर सीजनमे बैसैत रहब ताकि लोकके अहिना ज्ञानवर्धन होइ, हमरो सबके सिखबाक भेटय। समय देलहुँ ताहिके लेल बहुत बहुत धन्यवाद। हमरा ओतऽ 3 महीना पर एबै तऽ पूरा सीन देखबै जे बदलल छै, अलग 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 टाइममे। जेना एखन गहूँम पर जे हमसब काज कऽ रहल छियै, चाहै छियै जे हीट टॉलरेंट कोनो गहूँम होइ जे मने 15 जनवरी तक बाग कयल जा सकैए। ओहिमे आई सी आर के वैज्ञानिक आओर फेर मने लोकल ओहिसँ retire doctor U D Singh सेहो बहुत बेसी कोऑपरेट कऽ रहल छथि। ओतऽ 3-4 गोटा मिलकऽ ईसब बनि रहल छै। आ ओ दिन हमरा देखाइए जे लोक अपन बच्चाके किसानीके माने किसानीमे जोड़िकऽ फख्र महसूस करतै। अखन यदि बेटा किसान अछि तऽ लोक कहत जे अहाँ खराब गार्जियन छियै। अहिना एकटा मीटिंगमे I A S सब रहै छै तऽ सेहो अपन डिंग हँकैके क्रममे कहै छथिन जे हमहूँ किसानक बेटा छी, तऽ हमरा रहल नहि गेल। हम कहलियनि जे अहाँ जे किसानक बेटा छी तऽ ओहिमे अहाँके पापाके योगदान छनि जे किसान छलथि, अहाँके योगदान तखन देखब जे अहाँ अपन अपन बेटाके किसानी जोड़ि दियौ। तऽ आर किसानीमे कोनो खेतिए केनाइ नहि, मने कृषि विधा अनन्त छै। यदि मने कोनो एग्रीकल्चर साइंटिस्टे छै तऽ ओ मने ओहि अपन फील्डमे काज कऽ रहल छै, तऽ ओ तऽ किसानिए एक हिसाबे किसानिए भेलै। यदि अहाँ इनपुट बना जे मने हम आमो उपजबै छियै आओर हम अमटो बनबै छियै, तऽ हम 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 अमट बनबै छियै तऽ कहब जे अहाँ अमट किया बनबै छियै, ओ तऽ किसानी नहि भेलै। तऽ हमरा हिसाबे ओहो किसानिए भेलै। हँ, मने जेना ई देख बहुत खुशी भेल हमरा जे ओतऽ एकटा पोस्ट ग्रेजुएशनमे डीन एला है आर यू पूसामे, डॉक्टर मंगला रायके बेटा, Mangala Rai director general I C R, ओ अपन बेटाके मने एग्रीकल्चर पढ़ेला। आ ई हमरा रेयर लगैए जे मने एग्रीकल्चर पढ़ि कऽ आ हँ हँ हँ। तऽ बहुत सुन्दर लागल हैत किशोर बाबूके सङ्गे बातचीत। आओर कहबे केलथि हेँ जे हिनका सङ्गे हर 3 महीनापर जँ हमरा सब बैसी तऽ अलग अलग चीज हमरा सबके भेटत, सिखबाक भेटत। आओर सिखनाइ बहुत जरूरी छै, कारण एहि दुआरे जे जँ हमरा सब हम बहुत सहजतासँ कहै छियै जे 2 बीघाके अगर अहाँके एकटा पोखरि अइ, ओ पोखरि अगर अहाँ माछ उपजाबै छी तऽ कमसँ कम 12-15 हजार टाका सालाना कमाइके लेल जे बाहर जाय पड़ैए अहाँके, से अहाँके नहि जाय पड़त। तहिना उन्नति तरीकासँ खेती करू। बहुत सुन्दर कहलथि हेँ जे हमरा सब जँ 2 भैयारी छी, जँ 10 कट्ठामे आम कऽ रहल छी तऽ 10 कट्ठामे अहाँ पूरा मालदह लगाउ, केओ गोटा बम्बइ लगेता। देखियौ, ब्रांडिंगके बात होइत छै, एखन बहुत रास चीजके ब्रांडिंग करबाक जरूरत छै। कलकत्ताके हिमसागर अपना एहिठुनका बम्बइ छै, कोनो अन्तर नहि छै। अपना एहिठुनका बम्बइ ओहिसँ नीक स्वादके छै, लेकिन ओकरा हिमसागरके हौआ भऽ गेल छै। अपना ओहिठुनका सपेता मालदह जे छै से उत्तर प्रदेश, जकरा फेर पश्चिमे बंगालमे लंगड़ा कहिकऽ जे छै ओकर ब्रांडिंग देख लियौ तऽ हर जगह गुजरातमे ओकरा किछु आओर कहिकऽ ब्रांडिंग करै छै। अपना सभक चीजके ब्रांडिंग करबाक बहुत जरूरत छै, आ जँ ब्रांडिंग नहि करबै अपना चीजके, अपन लोकके अहाँ नहि आगाँ बढ़ेबै तऽ अहाँके पुरुकियाके केओ गुजिया बनाकऽ बेच लेत, आओर अहूँ धियापुताके दोकानमे कहबै जे ई गुजिया छियै, गुजिया खरीद कऽ ओकरा देबै खाइके लेल, अपन पुरुकिया ओहिठामसँ गौन भऽ जाइ छै। तैँ जरूरी छै जे किशोर बाबू सन जे लोक छथि, लीचीमे हमरा सब संजय कुशवाहा तक पहुँचल छलहुँ हेँ, एहि जिलाके जे आओर केओ गोटा, नहि सिर्फ जिलाके, मिथिलाके आओर केओ गोटा जे जे किसान सब छी, जे उन्नत तरीकासँ खेती कऽ रहल छी, हमरा सबके जरूर आमन्त्रित करी। हमसब अहाँ तक जायब, अहाँके प्रोडक्टके देश दुनिआँके देखेबनि आओर ओहिसँ लोक प्रेरित हेता। उम्मीद करै छी जे एहि सीरीजके ई अङ्क अहाँ सबके नीक लागल हैत। भेटै छी फेर कोनो एहने उन्नत किसानके सङ्गे जे मिथिला मैथिलीक मान सम्मान बढ़ा रहल छथि। बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार। Tufcon XT600 HCR TMT Rewa। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।